आगे पेट में बच्चा है। तऽ पेट नहि तऽ कथी मुँहमे रहतै? के माय के बच्चा है। आइ आइ अहाँके घर वाला में तऽ खराबी, तऽ अहाँके बच्चा केना भऽ गेलै? है ये कतऽ छियै ये? कथी? है देखियौ ना। कथी भेल? हमर साथी के बौआ कते निक रहल है। हाँ तऽ होतै नहि आइ कि यही जगह कोरहीबा कहाँ के एगो बच्चा नहि जन्माब सकै छै। क्या ने गेली कथी भऽ गेल हौ? एते एते दवाइ खाइ छै, कुछो नहि होइ हौ, बीमार धऽ लेने हूँ के। तऽ दवाइ खाइ छी ने चेक करा के? हाँ, ओहने दोसरो के बाल बच्चा के देख देख के संतोष बान्हैत रह, तोरा तऽ रुसनी लगै हौ। देखू, अहाँ डॉक्टर लग जाके कहलियै चेकअप करबै ला, तऽ चेकअप करेलियै, दवाइ तऽ खाइ छी ने, ठीक भऽ जेतै, अपने बच्चा भऽ जेतै ने। हाँ, आ हमरा ने जे खराबी रहितियौ तऽ 10 गाँव ढोल पीटते घर से रहते कहिया भगा देने। आ तोरा लऽ के हम रहै छियौ घर में, हमरा लौसा नहीं है हैं कोढ़ी बा टाँटी वाला कहाँ के। खाली घर में अनटोटले बात होइत रहल तभी तभी रहल। जो ना मर जाए टाँटी वाला, मर जाए ओन रे। दोसरो के बाल बच्चा के देख देख के हम तऽ सबूर बान्है छियै, आ ई कोढ़ी बा के एको रति ने दिमाग है के लौसा नहीं लगे है मरकी वाला के। ये एकटा बात पता हब? कथी? पीपी में खराबी कहाँ, मनसा में नहीं खराबी तब नहीं धिया पुता होई ही। तऽ पीपी में खराबी होती तऽ दवाई तऽ खाइत होती नहीं? सब कोई झूठे के कहै छलै मनसा में खराबी नहीं। हाँ, सब कोई गांव में जतऽ जेती ततऽ प्रचार सब रीति करी तऽ खुदुर खुदुर करी। वएह तऽ एहि गाँव के अथिये खराब है, अंडा के बच्चा उड़िया दै है। हाँ। ये सुनू ना पीपी। हाँ। बैसू ना, तऽ कतऽ जाइ छियै एते रौद में? दादा जाइ छी घूमै ला कनी। कहलियै यै। आय। एक तऽ यहाँ देखऽ में हाइट के छोट छी। हाँ हाँ। ताहि पर से एकटा बच्चो नहि जनमाबऽ सकै छी तऽ। केहन बात करै छी अहाँ सब, दिमाग नहि यऽ? केहन मर्दाबा छियै, एकटा बच्चो नहि जनमाबऽ सकै छी, छे। तऽ अहाँ सबके कथी होइया? आय, कोनो दिक्कत यऽ अहाँ सबके? हमरा सबके कैला दिक्कत रहती? वएह तऽ। कहियौ। देखू, पीत नहि लड़ाउ। एक तऽ घरे से पीत लहरि के आयल है, आओर ओतऽ अहाँ सब पीत लड़बै छियै? हमरा सबके मर्दाबा रहितौ तऽ ओते सहबो नहि करती, चलि गेल रहिती कहिया कतऽ कतऽ सकै। यै मन से ही से एकरा पर रहल है, हम सब तऽ रहिती भागि गेल। गे माय गे, हम तऽ 1 मिनट नहि रहिती यै। एक तऽ है इतना टा के देखू में अभद्र लगी बन। ए मोटकी छी अपने आ कहै छी हमरा बनठा। बेसी लवर लवर नहि कथी करबै ये? हे बचबा, हमरा ले बेसी लवर लवर कैले। हाँ, तऽ अहाँ मुँह सम्हारि के बाजू, बुझलियै ने? मुँह सम्हारि के बाजू। आ देह में केना एलै भीड़ अला? तऽ फिर तऽ नहि कैले हमरा जिसका में है, हमरा पता नहि होता। ओहि दुआरे बचबा छै कि बाज भगले कि नहि एला। हाँ, तऽ अपना घर में छी, अहाँके घर में नहि छी, बुझली ने? टाटी वाला के। सटका कहीं के कते रसिलबा देह में आबे सटियाइला। एकर तऽ नियत खराब है, ओहि दुआरे हाँ। बच्चा नहीं होई की। सांस ले, है, बढ़िया से सांस ले ना, जोर से एना कर, आ करता जिन बाबा बाहर कर। हाँ देखियो, सांस ले लंबा लंबा। कोन ढंग के ये आदमी है? मारबे मुंह पर चाट हम। भोरे से पेट झड़ी है, 3 बजे। कोरही बा कोही के पेट झरे है, एहन कतौ बीमारी भेलैया जों तों खाय पीबै ला छोड़ि दै छी, बकरी जकाँ मुँह चलै है, ओकरा पेट में कीड़ा भऽ गेल है। कीड़ा भऽ गेल है? हाँ, उठ के बैठ। उठ, उठ। आ तो तऽ कुरकुरे मुरकुरे खाय मारबौ चाटक ने कान के गोजी हम लाल कऽ देबौ हम। हे डॉक्टर काकी, कहि दै छियौ इलाज करायल छै तऽ इलाज कर ने, कैला हमरा मारबी तू? के छी हमर तू से? चुप ना, दवाई दै है। अरे छोरा, यही दिन से बजेले ना तऽ बहिन के जहर दऽ कऽ मारि देबौ हम। नहीं नहीं काकी। हम घूमै छी जे भर भरि गाँव में ककरो बीमारी होइ है दौड़ कऽ जाइ छी, आ एकरा लग में एलियै तऽ कीड़ा एतटा के पेट नेपाल ने, आ उनटे हमरा सब मुँह लगबैया। दिया पुता जा दवाई जे है से दे देते ना। अरे दवाई दै छी, अब जते पैसा हो पैसा हमरा दे, घर के पहुंचा जल्दी से। हम पहुंचा देबै। कहीं के ले ई पीबी है, ई पीबी है, ई ली है। अते दवाई केला दै छी डॉक्टर? चुपे चापे ले ना, 2-3 गो दवाई घटी है हमरा घर पर, अभी 5-7 गो आरो देब आ जमे त आय। आधा आधा मुन्ना देबै। नहीं, जुआइल कीड़ा है, पूरे बोतल के हिला दिया ही, अब कांरी लऽ कऽ पूरे बोतल पिया दिया। ले अखनी जा छोरा, फुर्सत नहीं रहे। कोई माय गई, बुढ़िया हमरा ठीक करे लागी गेली हो भैया के हमरा मारे लागी। से बात छोड़ ना, खाना खैला के बाद कि खाना खाए से पहले कहल के पियाबे ला? उ बुढ़िया तऽ कते बगैर खैले पिया दिया लागी। एना कर ना, तू रह, तू रख, हम जाइ छी पूछ के आबै छी ने। जा पूछ के या। ठीक। फीफी। हाँ। रे तू कते टेंशन में हमेशा रहै छै रे? पहिले कते बढ़िया रहै छलै हँसित खेलैत, आब तऽ बढ़िया जगह बजबो नहि करै छै। की भेल कह ना? दब की कहियो, गाँव में सब कोई हमरा ताना मारी, कहे बच्चा नहीं होई, बच्चा नहीं होई। डॉक्टरो केहन छलै से हमरे में खराबी निकालि देलकै। देख पीफी, नीक से दवाई खो, बुझले? दोसर के बात नहीं सुन, सोचे कान मुन के चल गाड़ी, धिया पुता भऽ सब चीज ठीक भऽ ना। हाँ, बृहस्पति जी कहिया धिया पुता भऽ जेतै? होतै होतै, बहुत जल्द होतै, टेंशन में नहीं रह, चल घूम के आबै छी। आइए अहाँ में सच में खराबी नहीं है ने? दूर हमरा में कैला खराबी रहत, ओइ कोहीवा में खराबी है। केन गेलै हमर बाप मतार केहन जोरे बियाह कऽ देलकै, एक तऽ ई हाथ के बंठा आ सेहो धिया पुता हमरा एकोटा नहीं होय हब। से तो हम तो नहीं रहती। मन तऽ करी कोहीवा के छोड़ के भाग जैतियै, हमरा दिमाग घूमे है ओकरा देखै छी तऽ पीत सँ। गाँव घर में अही सबके फुसराहट चलैत रहियै आ पी पी के सबके जीत कऽ अबैत रही ताना मारैत रहियै। मैं के कथि भेल भगवान, कथि भऽ गेलै? ये भीम की ये गोलगप्पा छियै, ये कोई नहीं छी भगवान, हम फैसो जाय। ये कथि भेल? वो तक बोली ये मारिया मारिया भेल हल्ला करै छियै, ये देखियौ ना बेहोश भऽ गेलै अपने। ये ये मनसा ये कथि भेल कि हमरा बात के आनि ले गेलियै? ये यहाँ कथि कहलियै से ये ना बेहोश भऽ गेलै या? ये कुछो नहीं कहलियै, गाँव घर के बात कहलियै तऽ। ये उठू ना। कथि भेलियै? बेहोश भऽ गेली अपने मने। भौजी बात करै छलियै ये। एकरा जरे तऽ। ओ बा, कथि भऽ गेलै? केना बेहोश भऽ गेलै? जब मांगे ये केकरो बतैयौ ना, ये नहीं तो मरियो जैती एना में। ये मुंह पर पानी दियौ ना दा- दा। ये ओइ टोला में के जे डॉक्टर काकी अभी तकरा बजा दियौ ना कनिका। बजाउ ना जल्दी। अच्छा, एकरा एकरा रखने रह, हम बजा। ढंग के नहीं है। ये उठू ना, ये उठू ना। जे मांगे ये आब हम एकरा कुछो नहीं कहबै। ये यहाँ कथि कहि देले से सुई ना कहीं बेहोश भऽ गेलै या? मात्र कहली तऽ टोल के लोग सब अहाँ के बारे में फुसराइत करैत रही। कैला यहाँ कहि देली? या कुछो भऽ जैती, हमरा तऽ कुछो नहीं फुराय। ये कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है। गई चलही ना मनसा। मुर्की वाला, अरे तो डॉक्टर के बजाबा अइले हा कि गाय माल के हरकाबा अइले हा? गई छोड़ ना उ बात सब, गई मनसा भौजी बेहोश भऽ गेलै अपने मने। बेहोश भऽ गेलै? हाँ। चल अबै छी। चलही ना। तऽ तो कैला ओते हक में छै? चल निकल। गई हम कहै छी मरि नहि जेती ताहि दुआरे कहै। मरद है ना तब ना कनि बेसी दवाई के डोज लगतै। आइ काल्हि 10 गो गोटी धऽ दै छियै तऽ बज्जर खसौया आदमी सबके कहै ओते गोटी नहि दू, ओते गोटी नहि दू। कनिका स्थिरसँ चल जे एक बोरा गोटी ओकरा देबी। हाँ चल चल चल। ठीक छै ने? हाँ, ये अभी ठीक छी। कथी भऽ गेल छलै? चल चल। कथी भेलै? कथी भेलै कन्या? देखी तक। देखियौ ना कनिका ये का। शांत रह, साइड हो, कनिका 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 साइड करो। कनिका तऽ भऽ नहि कथी जइयौ। भेलै? बेहोश भऽ गेलै या? हाँ, ये अपने मने गिर गेलै यो कहाँ। ये काकी, केना नहीं केना मन होई अब हमरा। रुक, साँस लाता। हाँ, कस के लियो। नीक से देख दियौ ये डॉक्टर काकी। हाँ, साँस ला है कि देखियो खूब नहीं है। कथी भेल? क्या कहल कि एकरा मन खराब है? गिर पड़ली तऽ आय अचानक बा, चक्कर एलै। दवाई बीरो कैला देबै, पेट में बच्चा है ओकरा। आगे पेट में बच्चा है? तऽ पेट नहि तऽ कथी मुँह में रहतै? के माय के बच्चा है? आइ आइ अहाँके घर वाला में तऽ खराबी, तऽ अहाँके बच्चा केना भऽ गेलै? हम जानै छियै एकरा कोनो दोसर जोरे चक्कर चलित होतै। ये है मन वाला बात नहीं बजो, मोर घर वाला के मार बटे मारते। चुप। ये मार तऽ गेलै। सुनो, अहाँ बढ़िआँ से इलाज करब, अहाँ आउ हमरा घरे आ जे जेना होतै चक्की तक्की सब देबै आ कथी कहै है दवाई बीरो बेसी नहि खाइ पड़तै। काकी ये एकर घर वाला तऽ बचबा, एकरा केना बच्चा भऽ जेतै? जरूर दोसर के बच्चा होतै एकरा। हाँ, नहीं भऽ सकी, एकरा घर वाला में खराबी साँचे के। अहाँ सबके जान गेलियै खराबी है कि की है? आँय, ठीको भऽ सकैया ना? ये हमरा सबके गोर लग छी, ओना हमरा पर ओना नहि भऽ जेतै। कहीं के मौगी के बात सुनै छै। जा हाँ। तो कैला जेबे? हम अपने जाइ छी, हमरा दोसर घरे जाइके छल। बढ़िआँ से रहब आ हमरा क्लिनिक पर चलि आयब। लेकिन ठीको तऽ हेतै कहूँ भऽ गेल। ये केना भऽ धिया जेतै? बेसी बुझै छी, मौगी बीच में आबै छी बात। कथी भेलै? यहाँ देखियौ ना। सुनियो ना, देखियो ना, ई सब केना केना बजै एकरा सबके। नहीं, यहाँ के घर वाली हवे मुंह काला करा के आयल कतऽ से नी कतऽ से। देख छी केना बजै आइ। हे, यहाँ घर वाली के पेट में दोसर के बच्चा हव। हाँ, अहाँ वाला बौआ हमरा के घर वाला नहीं नहीं। हमर वाला कतऽ से है अहाँके नहीं मालूम है? हम डॉक्टर इलाज करा के हम दवाई खाइ छी से। हाँ। टिकट ना जायज बता तू रख रही पेट में। नहीं, बाकी हमरा के खराबी हमर बच्चा कोना है? छोड़ नहि दही, छोड़ नहि दही। हमरा तऽ बुझाय की कथी? तुहार बच्चा बोल, कतऽ से मुँह काला करा के लगा।